पानी पड़ी कैले। आब तऽ आंगना बहार पड़त। झाड़ू कहाँ छै? जाइ छियै भौजी के कभी कोनो जोगाड़ लगबै लए। एकटा गानो हम गाबिते जाइ छियै भौजी के देखै छियै छै कि नहि अंगनामे। ये छोटकी भौजी लगबू जोगाड़, आबू नहि रहबै हमहूँ कुमार, न जानी हमरा ई की भऽ गेलै यौ। बाप रे बाप, आइ तऽ बुझाइ छै भौजिए टा छै असगरे अंगनामे। भगवानके कहै छी एहन चीज सब हमरा नहि देखाबऽ, लेकिन भगवानो बुझाइ छै हमरे नजरिके सामनेमे दए दै छै। की कहबऽ, वही देखैके चक्करमे तऽ इहो हाथ टूटलै आ बुझाइ छै इहो नहि तोड़ि कऽ बैठा दे। तब छै कि भैया तऽ नहि छै, आ भैया कतऽ छै? हम भौजी लए जाइ छियै आ पूछै छियै। आइ तऽ बुझाइ छै लाइन पर हम चढ़ाइए टा लेबै एहि मौगीके। बाप रे बाप, बड़ी दिनसँ हमरा मनमे बैठल छलै, लेकिन आबै नहि छलियै। मारि जे खेने रहियै ने, लेकिन डरेसँ नहि आबै छलियै हम। बाप रे, आम जे देखाइ छै बाबू, मन दै छै अहिना के बैठ कऽ देखियै। बाप रे बाप, बुझाइ छै हे बहुत दिनसँ भैया नहि आयल हेतै, छै तऽ अते अते, लेकिन बाप रे भौजी किछु देखै छी। अरे बाप रे बाप, बर्दाश्त नहि होइए, बैठ कऽ देखै छी चुपे चाप भौजी कोन काम करै छै देखै छियै। हे तेरी का साड़ी गन्दा भऽ गेलै। बाप रे, भौजी तऽ अपना सुरमे देने छै, की कहब। बाप, बड़का बड़का आम छै। बाप रे बाप, आब देख कऽ हमरा बर्दाश्त नहि हेतै। बाप रे बाप, एकरा कोनो लाइन पर तरीका पर लाबऽ पड़तै। तोरा लाज नहीं छौ हमारा सामान देखाइ छे? बाप रे बाप, एकटा बात कहू तऽ भौजी, भैया के बियाह में जे गाड़ी देने छै तऽ भैये टा चढ़तै, हम नहि चढ़ि सकै छियै? भैया तऽ गाड़ी में तेल दै छै तब पो चढ़े छै, बिना तेल के गाड़ी थोड़ी ना चले छै। आब ई मौगी बुझाइ छै लाइन पर चलि गेलैया, आब एकरा दाना डालऽ पड़तै हमरा। भौजी, अहाँके गाड़ी में कोन पेट्रोल देबै, ललका की उजरका? उजर कोनो पेट्रोल है छै? आरो तोरी, उजरका पेट्रोल नहीं देखलियै अहाँ? अहाँ का मतलब किया? जे भौजी, उजरका पेट्रोल होइ छै, केला लाबि देबै, ओकरा छिलबै ने अहाँ तऽ ओ उजर हेतै, आ अनार जे लाबि देब गोल गोल, ओकरा जे छिलबै अहाँ, सोहबै अनारके, ओहिमे लाल लाल दाना रहै छै, ओकरे हम कहै छी। भौजी, रिजर्वोमे नहि चढ़तै? कनिए हमरा चढ़ऽ दिअ रिजर्वमे भौजी। नहीं, छोड़ो हमरा। नहीं भौजी, छोड़ो हमरा। हे छोड़ो चलू ने हमरा। भौजी, हे छोड़ो नहीं। चलू ने भौजी, चलू नहीं। घर चलू ने भौजी। नहीं, हे छोड़। चलू। छोड़। हे छोड़। आउ ने भौजी, एतऽ बैसू तऽ, एतऽ बैसू, एकरा बिछाउ, बैसू बैसू, एकरा बिछाउ तऽ भौजी। लिअ, आ तऽ सुतू भौजी, अपना सबके सुतू, लेटू लेटू लेटू, एम्हर से लेटू ने, सुतू ने। हँ, बाप रे, भैया तऽ छेबे नहि करल छी तऽ अहाँके लाज कथी लैया भौजी? लिअ सुतू। कोना छियै काठमांडू वाले? अरे घर खुगले छै, कोना छियै? कतऽ गेल छै घर द्वार खुगले छोड़ि कऽ? सुतू ना भूत तोरी के, भैया तऽ छेबे नहि करल छै भौजी। आरो बाप रो बाप रे, साला देखिए जनी जाइत हम कते सती सावित्री बुझै छलियै, साला हम अपना रने बने बौआइ छियै। कतऽसँ कतऽ काम मजदूर केना फोड़ै छै, ठेकेदारी केना फोड़ै छै। साला हमरा घरमे हमर साक्षात भैयारी डकैती करै छी रे साला। अरे तोरा तऽ मारैत मारैत अखनी हेर आबऽ दे तू हमरा। रे घर खोल दे रे कुत्ता, अरे घर खोल हरामी। हेरे केना के एहन तू डाकू भेली? घर खोल रे। भैया एलो छोड़। रहू ने भौजी बाप रे हरामी, हेरे डाकू, हेरे हमरे घर में डकैती सार। खोल ने घर रे, मारबो ये घर तोड़ देबो अखनी के बाद। तार तू घर नहीं खोलबी रही तऽ हमरा जा देता। ककरा कहै छै तखनी सरी? एगो लाठी कोना छै भैया? ए रौ सार, तोरा कहै छियो हे, तू ऐसना की करै छी? ए गोबिया, तोरा ई नहि बुझै छलियो, तू देखै मे एते नीक, एते सती सावित्री रे। सुधर, तोरा जब ओकरा घर ढुकल रहे साला रे भैया, तोरा एहन के हार तोड़लको, तोरा टांग के साला तोड़ के रख देलको। तू लूल बुझ रहती हमरा घर में डकैती नहीं करती तू रे। रे सार, भीख माहुर खा के मर तू केना जाइ छी रे सार? भैया, काम कर के उठै छी आ बैठै छी। भैया, उठै छी बैठै छै। तू जे ये कता एहन कर कता भौजी, कता तोरा तोरा यखनी हम तोरा की बुझै छी रे? तोरा के भौजी तोड़ दिया रे सार। रे कत्ता मुँह छुपा के चेहरे। ओ भैया, लोग दिगर दुनिया कुछ करै छी, तू अपना हमरा अपना घर में तू डकै। भैया, आब हो जाइ छै म्या दाखिल। तोरा एको रति लाज शरम नहि छौ रे कुकुर रे कुत्ता रे? भौजी तोरा म्या बराबर होइ छै, म्या दाखिल होइ छै। भैया, बहुत गलती भए लेकिन गेल। साला तू म्या के कहते एहन एहन बात व्यवस्था केना के तू एहन घिनौना भैया, काम आब केली? गलती भए गेलो, कहियो अरे नहि। केना के तू हमरा नजर में तू खड़ा आबी रे रे कुत्ता रे? भैया, आब हमरा माफ कए दे, एहन गलती कहियो नहि हेतै भैया। भैया, एहि दर बकैस दे भैया हमरा। रे साला घडुका रे, तोरा माफ कए दी रे? तू तऽ तेहन घडुका छी, सौंसे टोल में तू ककरो न बकसली। तोरा तऽ पकड़ा गेलै, उतना हाथ तोड़लको साला, टांग तोड़ देतियो न तब नीक रहे। सार, तू हमरा घर में नहीं थी डकैती करे ला रे? भौजी, कहियो रे साला, पर तू हमरा सामने से निकल, जल्दी जल्दी तू निकल। भैया। ए मोगिया, तोरा ये काठमांडू से उठा के लावल यो, मीठ मीठ बोली तू हमरा ला बोलैत रहे छे, तोर भीतरी में एहन करिका सब कत दियर संग केना के तू एहन गंदा काम केली गे? मन देखे जे मारी पीछे कपार के दू खुंडी के आदि। साला हमरा नजर से जल्दी निकल तू। तू जो, हम नहीं राखबो तोरा, जल्दी निकल। हमरा माफ कर दिया। तू हे मैथिली में नहीं बोल रखनी, तू नेपाली में बोल, नेपाली में। हमरा बोलल नहीं छै, लेकिन नेपाली बुझै छियै हम। न तऽ मारबो सरकार अखनी डाँड़ के पीठ हम झाड़ि देबो, निठा पुट सड़का देबो, लूल बुझ बना के घर बैठा देबो। मलाई माफ गरिदिनु, मैले केही पनि गरेको छैन। देवरजी आफै आएर मलाई जबरजस्ती गर्न खोज्नु भएको हो। म पहिला जस्तो थिएँ त्यस्तै छु। हम बुझि रहल छियै तोहर बात, तू तऽ सीधा साधा भोला भाला। अरे साला, जतने तोरा कहै छलियौ ततने तू करै छली। तोहर बात हम नहि बुझतियै तब एहनो सनक। हम जानै छियै वएह साला कुत्ता के काम छियै, तोरा बहकेलको सने। लेकिन फिर भी तू अखनी कसम खा के कही जे आइ तारीख से कोनो एहन बात व्यवस्था हम गलत काम नहि करबै। जब तक तू क्रिया नहि करबी तब तक हमरा देह हमर सुकून नहि हेतै। जल्दी। तपाईँको कसम खाएर भन्छु, म अबदेखि यस्तो काम गर्दिनँ। ले, तोरा फर्स्टे गलती रहो, तोहर तऽ गलती नहि छौ से हम जानै छी। अच्छा, तू जेहने रही तेहने छी कि तोरा कोनो गड़बड़ केलही है? तेहने छी तऽ तोरा आइसँ माफ करै छियौ। आइ तारीखसँ ओ अङ्गना घर चलि एलौ। भए दियाद दर दियाद हम किछु नहि बुझै छियै। गलत आदमीके साथ जखनी देखलियौ, तोरा नहि जियऽ देबौ। तोरा एहिठिना खुंडी खुंडी काटि कऽ नहि हम खेतमे जमीनमे गाड़ि देलियै तऽ कहना रहियै। ले, रोनै धोनै कन्नै खिजनै बंद कर, बुझली? माफ कए देलियौ, चल। जी, हम राम खेलन सब गोटेके पैर छुबिके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। अखनी जे हमसब वीडियो बनेलहुँ हँ, ओ वीडियो सब हमरा अहाँके गाम समाजमे बहुत भव्य रूपसँ विस्तार भऽ गेल छै। आदरणीय हमर चिन्हैवला साथी भाइ, माता बहन, चाचा चाची, सब गोटेके सादर प्रणाम अछि जे हमरा यहाँके गाम घरमे जे घटना जे भऽ रहल छै, ओहि आधारित पर हमसब वीडियो बनेलियै। कृपया अपने सब सचेत भए कऽ ई एहन गन्दा काम सब, एहन मनमे विचार सब नहि राखबै, से हम बहुत आश केने छी। हमसब अहाँके हमरे यहाँके गाम समाजमे घटल घटनाके आधारित पर हमसब वीडियो बनेने छी। धन्यवाद।